मिथिला के कला संस्कृति संस्कार के करे उजागर, देश विदेशक समाचार सब घर घर में पहुँचावे। सुनू यही ना झूमू अपन रेडियो अपन तार, सुनू यही ना झूमू अपन रेडियो अपन तार। जी जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज़, जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज़, जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज़। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज जानकी समाचार में अपने के स्वागत है। राजन से सुनल जाओ समाचार। एखनुका मुख्य समाचार। शिशु बदली सम्बन्धी डीएनए परीक्षण आई सार्वजनिक, डकैती क फरार एगोटे धुम्सा पुलिसक नियंत्रण में। सहमति भेल त प्रचण्ड भावी प्रधानमंत्री बन अगाडि बढ़त प्रधानमंत्री के राजनीतिक सलाहकार पोयलक कहब, लागू औसत सहित पड़ल एगोटे पकड़ाओ। नेपालक विकास भेल त मात्र भारतक विकास है त राजदूत जयंत प्रसाद के कहब, आ प्रचण्ड मनोरंजन के मात्र प्रधानमंत्री बना के बात कने प्रधानमंत्री भट्टराई के स्पष्टोक्ति। जनकपुर अंचल अस्पताल में नवजात शिशु के बदली संबंधी विवाद डीएनए परीक्षण के परिणाम आई सार्वजनिक भेलाक बाद समाधान भेल अछि। राष्ट्रीय विधि विज्ञापन प्रयोगशाला में कयल गेल परीक्षण के परिणाम जिला अधिकारी हरिकृष्ण उपाध्याय के उपस्थिति में सार्वजनिक कयल गेल छल। प्रयोगशालाक वैज्ञानिक दिनेश कुमार झा द्वारा कयल गेल परीक्षण के परिणाम सुनमे जनकपुर अंचल अस्पतालक निमित्त medical superintendent doctor Balram Mishra Mahtari Laxminiya 8 के श्याम सुन्दर महतो के पत्नी रेणु देवी महतो के बेटा रहल जानकारी देने छलखिन। तहिना धनुषा खरियानी 5 के मनोज शाह के पत्नी संगीता देवी शाह के बेटी रहल डीएनए परीक्षण में प्रमाणित कयल गेल अछि। विवादित बच्ची नमूना सी को रक्तदाता, विवादित बच्चा नमूना डी को रक्तदाता, दावी गरिएको वैज्ञानिक आमा रेणु देवी महतो नमूना ए को रक्तदाता, ए भनेको रेणु देवी महतो, विवादित बच्ची छोरी भनेको सी हो, ए भनेको रेणु देवी हो, छोरा भनेको डी हो र संगीता देवी शाहको नमूना बी र श्याम सुन्दर महतो नमूना ई को रक्तदाता समेतको डीएनए प्रोफाइल तुलना गर्दा विवादित बच्ची नमूना सी को डीएनए प्रोफाइल संगीता देवी शाह नमूना बी को रक्तदातासँग समानता मैच तथा विवादित बच्चा नमूना डी को रक्तदाता को डीएनए प्रोफाइल रेणु देवी महतो नमूना ए को रक्तदाता र श्याम सुन्दर महतो नमूना ई को रक्तदातासँग समानता भएको पाइयो। रेणु देवी विश्लेषणमा विवादित बच्ची नमूना सी को रक्तदाता को संगीता देवी शाह नमूना बी को रक्तदाता जैविक आमा हुने सम्भावना प्रवृत्तिको मेटर्निटी प्रतिशत 99.999 99.999% छ भने विवादित बच्चा नमूना डी को रक्तदाताको रेणु देवी महतोको नमूना ए को रक्तदाता जैविक आमा हुने सम्भावना मेटर्निटी 99.9990। आमा र बाबु दुईटैको चाहिँ छोरासँग मिल्छ। संगीता शाहको छोरी हो। अस्पताल में प्रसूति भेल संगीताक परिवारजन अस्पतालक कर्मचारी के मिलीभगत सँ बेटा जन्म देलाक बादो बदली कयल गेल कहैत दावा कयलाक बाद विवाद उत्पन्न भेल छल। एम्हर अपन घर लक्ष्मीनिया में प्रसूति भेल मुदा बच्चाक इलाज के लेल प्रसूति गृह में आयल रेणु के परिवारजन सेहो बेटा के दावा केने रहैक। जिला प्रशासन कार्यालय में डीएनए परीक्षण सार्वजनिक कयल गेलाक बाद बेटा रेणु देवी के आ बेटी संगीता के हस्तांतरण कयल गेल छल। दुनू परिवार बीच विवाद उत्पन्न भेलाक बाद अस्पताल विकास समिति के अध्यक्ष कामेश्वर झा के नेतृत्व में दुनू नवजात शिशु के माय एवं बाबू के डीएनए परीक्षण के लेल पुलिस राजधानी स्थित राष्ट्रीय विज्ञान प्रयोगशाला पठौने रहैक। परीक्षण में 99.99% नवजात शिशु में सँ एकटा रेणु के बेटा रहल देखाओल गेल छैक। जिला प्रशासन कार्यालय में दुनू गोटे के परिवार सदस्य सभक समक्ष डीएनए परीक्षण के परिणाम सार्वजनिक कयल गेल छल। डकैती का फरार रहल एक गोटे अभियुक्त के धुनसा पुलिस पकड़ाव कलक अछि। 2064 साल अगहन 18 गते धुनसाक दिगम्बरपुर 5 निवासी मानबहादुर कार्की के घर में डकैती का फरार रहल एक गोटे अभियुक्त के धनसा पुलिस पकड़ाव का आई सार्वजनिक कलक अछि। पकड़ाव प्रबला में धनुषा हरिहरपुर 4 निवासी रामकृष्ण महतो के पुत्र सुरेश महतो रहल बताओल गेल अछि। महतो के पकड़ाव का आई सार्वजनिक कयल गेल महतो के जिला प्रहरी कार्य धनुषा जनौलक अछि। प्रधानमंत्री के प्रमुख राजनीतिक सलाहकार देवेन्द्र पौडेल दल से भी सहमति भेल त पार्टी के महाधिवेशन पश्चात सत्तारूढ़ गठबंधन से एकीकृत नेकपा माओवादी के अध्यक्ष प्रचण्ड के भावी प्रधानमंत्री के रूप में अगाडि बढ़ाव तैयार रहल बतौने छलखिन। साक्षात्कार में पौडेल प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई के नेतृत्व में सब दल आबि क सहमति कलाक बादो जेठक अंतिम धरि में निर्वाचन के आशा बाँकी रहल दावी करैत ओना होब नहि सकल त निर्वाचन होब नहि सकल के संकेत समेत स्पष्ट कयने छलखिन। सत्तारूढ़ संघीय लोकतांत्रिक गणतांत्रिक गठबंधन के प्रवक्ता प्रेम बहादुर सिंह डाक्टर बाबूराम भट्टराई के विकल्प में गठबंधन देव के निर्णय ऐसा पहिने भ चुकलाक कारण एकीकृत नेकपा माओवादी के अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड के नाम में अपना सबक समर्थन रहल बतौने छलखिन। राजनीतिक सहमति से संविधान संशोधन कर के वैधानिक नहि हत दावी करैत निर्वाचन में जाय लेल 24 घंटाक लेल भेला बादो संविधान सभा के पुनर्स्थापन कर के विकल्प नहि रहल हुनक कहब छलनि। नेपाली कांग्रेसक प्रवक्ता दिलेन्द्र प्रसाद बड्डू दोसर के नेतृत्व नहि देबा के रणनीति अनुरूप माओवादी के योजना अनुरूप प्रचण्ड के नाम आयल बतबैत एहन छल कपट सँ अपना सबके आंदोलन में जाय पर बाध्य बनाइत हुनक तर्क छलनि। नेकपा एमाले के सचिव युवराज केवाली प्रचण्ड के प्रधानमंत्री बन के प्रस्ताव फेर से रखनाई चिंताक विषय रहल आ चालबाजी रहल बतबैत एहन भ्रम में अपने सब नहि पड़ब दावी कयने छलखिन। नेपालक लेल भारतीय राजदूत जयन्त प्रसाद नेपालक विकास भेला पर मात्र भारतक विकास हैत बतौने छलखिन। झापा के बहुन टागी 5 तेलगानी स्थित जनता माध्यमिक विद्यालय में भारतक सहयोग में बनल विद्यालय भवन के उद्घाटन करैत राजदूत प्रसाद नेपाल सुन्दर आ समृद्ध भेला पर भारत समेत अनुसरण करत बतौने छलखिन। प्राकृतिक सुन्दरता सँ भरिपूर्ण रहल नेपाल में बिजली के विकास कयल जाय त नेपालक विकास अग्रगति में अगाडि बढ़त हुनक सुझाव छलनि। राजदूत प्रसाद बहु गण्डकी आ नहर में बनि रहल पुल के विशेष प्राथमिकता देने समेत जानकारी देने छलखिन। लागू औषध सहित आई धनुषा में एक गोटे पकड़ाव पड़ल अछि। नियमित चेक जांच के क्रम में जनकपुर नगरपालिका वार्ड नंबर 2 से एक गोटे के लागू औषध सहित पकड़ाव कयल गेल अछि। पकड़ाव पड़वला में जनकपुर नगरपालिका वार्ड नंबर 2 निवासी सुशील चौधरी रहल अछि। चौधरी के संग से पुलिस खोज तलाश कयलाक बाद 35 पीस स्मासमू बरामद कयने छल। घटना संबंध में थप अनुसंधान भ रहल धनुषा पुलिस जनौलक अछि। चापाकल में गंदा पानि आबि रहलाक कारणे समस्या समाधानक मांग कर सर्लाही के घुरकोलीवासी सब आई हरिबनी स्थित इंदु शंकर चीनी उद्योग में 2 घंटा घेराव कयने छल। गाम नजदीक के रहल उद्योग से बहि रहल गंदा पानिक कारणे चापाकल में पानि समेत गंदगी भेल बतबैत घुरकोली वार्ड नंबर 1 सीधा टोलक बासिन्दा सब उद्योग घेराव कयने छल। बैनर सहित जुलूस लऽ आयल स्थानीय सब गामक डीप बोरिंग के व्यवस्था करऽ के मांग करैत भोर 11 बजे से लऽ कऽ दुपहर 1 बजे धरि उद्योग के महाप्रबंधक विजयकांत झा के कार्यालय घेराव कयने छल। एहि क्रम में स्थानीय राजनीतिक कर्मी तथा प्रहरी के रहबर में महाप्रबंधक झा संग वार्ता समेत भेल स्थानीय नागेन्द्र शाह जानकारी देने छलखिन। एकीकृत नेकपा माओवादी के नेता अमित शेरचन से पार्टी के साधन महाधिवेशन सर्वहारा वर्ग के मुक्ति के लेल क्रांति के बाकी कार्यभार पूरा करबाक लेल ऐतिहासिक कोसे ढुंगा साबित हैत बतौने छलखिन। म्याग्दी में पार्टी के दूसरा जिला सम्मेलन के आइ उद्घाटन करैत नेता शेरचन 10 वर्षीय युद्ध आ महान जन आंदोलन से प्राप्त उपलब्धि सभाक रक्षाक लेल पार्टी नया सिरा से अगाडि बढ़त बतौने छलखिन। नेता शेरचन आर्थिक सामाजिक राजनीतिक रूप से प्रभावकारी अडिग पर वर्ग के मुक्ति नहि होबा धरि सच्चा क्रांति पूरा नहि हैत बतबैत सर्वहारा वर्ग के हित के लेल पार्टी के महाधिवेशन से सुदृढ़ीकरण करत बतौने छलखिन। नेपाली कांग्रेसक भारतीय संगठन नेपाल दलित संघक चारम राष्ट्रीय महाधिवेशन आबऽवाला फाल्गुन 19 आ 21 गते धरि झापा के वृतामोड़ में होवाला अछि। आइ राजधानी में पत्रकार सम्मेलन कऽ संघ महाधिवेशन के 1/4 जनसंख्या ओगटने समग्र दलित समुदाय के राजनीतिक आर्थिक सामाजिक शैक्षिक जीवन स्तर में प्रत्यक्ष सकारात्मक परिवर्तन क कोसे ढुंगा साबित है दावी कयने छलखिन। महाधिवेशन से दलित समुदाय के सामाजिक न्याय आ गुणस्तर रोजगार समस्या समाधान जातीय छुआछूत विरुद्ध अहिंसात्मक आंदोलन प्रमुख मांग रहल संयोजक खड़का बहादुर बस्याल जानकारी देने छलखिन। दांग में आई दोपहर लुटेरा सबक समूह आईएमई संचालक पर गोली प्रहार का करीब 6.5 लाख रुपया लूट का फरार भेला अछि। तुलसीपुर सल्यान सड़क अंतर्गत तुलसीपुर 1 में शातिल में 2 गोटे के समूह में सल्यान के धंगवांग 3 कोटिटांग में आईएमई संचालक करैत आबि रहल काठमांडू चौलाहिल 7 के कुमारी गलाक 32 वर्षा का मनोहर सापकोटा के गोली प्रहार कर 6 लाख रुपया लूट का फरार भेल पुलिस जनौलक अछि। सापकोटा के दायां कोख में गोली लागल अछि त तुलसीपुर में रहल इन्वेस्टमेंट बैंक से रकम निकाल कऽ रा 1 प 3802 नंबर के मोटरसाइकिल पर लोड कऽ जा रहल समय में आईएमई संचालक सापकोटा ऊपर 1:30 बजे दिस गोली प्रहार कर रकम लुटन जिला प्रहरी कार्यालय दांग के प्रहरी प्रमुख एसपी लोकेन्द्र मल्ल जानकारी देने छलखिन। सर्लाहीक भक्तिपुर स्थित सागरनाथ जंगल में आई एक पुरुष के लाश भेटल अछि। पूर्व पश्चिम राजमार्ग अंतर्गत सागरनाथ चेक करीब 3 किलोमीटर पूर्व जंगल में सड़ल अवस्था में अंदाजी 40 वर्षक पुलिस के लाश भेटल अछि। लाश बारे अनुसंधान कर सागरनाथ सशक्त प्रहरी बल बेस कैंपस सशक्त प्रहरी निरीक्षक बलराम प्रसाई के नेतृत्व में टोली घटनास्थल पर प्रस्थान कयने छल। एहि बीच सर्लाही के एहि आर्थिक वर्षक 6 महीना में ट्रैफिक प्रहरी करीब 15 लाख रुपया राजस्व संकलन कयलक। 6 महीना में सवारी नियम उल्लंघन करवाला 7,000 सँ बेसी सवारी साधन तथा सवारी धनी के कार्रवाई क एतेक राजस्व संकलन कयल गेल अछि। पुष महीना में मात्र 3.5 लाख रुपया राजस्व संकलन भेल ट्रैफिक प्रहरी निरीक्षक जनकलाल चौधरी जानकारी देने छलखिन। हेलमेट नहि लगा कऽ मोटरसाइकिल चलाबयवला क्षमता सँ बेसी सामान लोड केने कागज पत्र नहि रहल सवारी के कार्रवाई कयल गेल बतौने छलखिन। एकीकृत नेकपा माओवादी के अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड प्रतिगामी सब षड्यंत्र क अपना के दल के घेरा में राखि कऽ फंसाबऽ के गतिविधि कऽ रहल आरोप लगौने छलखिन। आइ पार्टी के ताप्लेजुङ जिला सम्मेलन के उद्घाटन करैत अध्यक्ष प्रचण्ड बेलायत में नेपाली सेना कर्नल आ दैलेख में पत्रकार हत्याक आरोपित सबके पकड़ाव कऽ कऽ अपना सबके तरसाबऽ के काज केने बतबैत माथ के मोल 50 लाख तोकने दिन में समेत अपने सब हिम्मत के संग लड़ला करने पार्टी के नेता तथा कार्यकर्ता के एहि कोनो असर नहि पड़त बतौने छलखिन। आई जनकपुर नगरपालिका वार्ड नंबर 9 आ 14 के स्थानीय युवा व्यापारी बुद्धिजीवी सभक वृहत जमघट सँ अध्यक्ष निपेन्द्र कुमार ठाकुर के अध्यक्षता में जनसमाज युवा क्लबक गठन कयल गेल अछि। युवा नेता सुरेश कोइराला के विशेष उपस्थिति में बैसार बैस कऽ क्लबक गठन कयल गेल अछि। क्लबक अध्यक्ष में निपेन्द्र कुमार ठाकुर, उपाध्यक्ष में रामप्रबोध पूर्वे आ कृष्ण शाह, सचिव में श्याम सुन्दर शाह, सहसचिव में रमेश शाह, कोषाध्यक्ष में श्याम शाह लगायतक चयन कयल गेल अछि। तहिना सदस्य सभ में राजेश शर्मा, राजाराम शाह, किशुन शर्मा, सूरज शाह, अस्मित लाम गदे, रविन्द्र यादव, विजय ठाकुर, सुशील प्रसाद यादव, सतीश यादव के सर्वसम्मति से चयन कयल गेल। तहिना क्लबक वरिष्ठ सलाहकार समिति के सुरेश कोइराला, विजय शाह, रामबाबू शाह के चयन कयल गेल अछि त सलाहकार सभ में बलिराम शाह, अताउल हक के चयन कयल गेल अछि। एहि जमघट सँ संबोधन करैत क्लबक पदाधिकारी एवं सलाहकार सब ई क्लब स्थापनाक प्रमुख उद्देश्य सामाजिक सेवा, समाज में रहल विकृति के उन्मूलन, वर्गीय उत्थान, विकास, मानवीय एकता, सामाजिक सक्रियता, जाति भेदभाव, व्यापारी प्रति सद्भाव के लेल हमर सभक एकजुट भऽ कऽ आगू बढ़य के प्रतिबद्धता व्यक्त कयने जनसमाज युवा क्लबक अध्यक्ष नुपेन्द्र कुमार ठाकुर द्वारा हस्ताक्षरित विज्ञप्ति में उल्लेख कयल गेल अछि। प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई पार्टी अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड मनोरंजन के लेल अपने फेर से प्रधानमंत्री बनऽ के बात कयने बतौने छलखिन। आइ ताप्लेजुङ पचुअल प्रधानमंत्री भट्टराई पत्रकार सब संग बातचीत करैत पार्टी में विमर्श भऽ रहल आधिकारिक रूप में ओहन बात नहि अयलाक कारणे विषय में गंभीरतापूर्वक लेबऽ के कोनो आवश्यकता नहि रहल बतौने छलखिन। ओ एखनुका अवस्था में ओहन संभावना सेहो नहि रहल दावी कयने छलखिन। आइ जिलाक विभिन्न कार्यालय के प्रमुख सबके भेला में प्रधानमंत्री राजनीतिक अवस्था केहनो रहलाक बादो जनताक पक्ष में काज कर निर्देशन देने छलखिन। नेपाली कांग्रेसक सभापति सुशील कोइराला वर्तमान सरकार आंदोलन से हटाबऽ के दावी कयने छलखिन। आइ चितवन में कार्यकर्ता सब संग के भेंटघाट में सभापति कोइराला प्रधानमंत्री भट्टराई के सहमति के लेल आग्रह कयलाक बादो अपना सभक आग्रह के व्यवस्था कयलाक कारणे आंदोलन के आवश्यकता रहल बतौने छलखिन। आग्रह के व्यवस्था कयल गेल तऽ आरो कड़ा आंदोलन करय के चेतावनी सेहो कोइराला देने छलखिन। सहमति सरकार गठन के लेल प्रधानमंत्री भट्टराई बाधक बनला सँ ई सरकार बहिर्गमन नहि होबय धरि देश निकास नहि पाबऽ के दावी कयने छलखिन। कोइराला सहमति सरकार के लेल प्रधानमंत्री बाबूराम भट्टराई के मार्ग प्रशस्त करऽ आग्रह कयने छलखिन। आप तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 12 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में पुनः एक बेर फेर सँ। शिशु बदली सम्बन्धी डीएनए परिणाम आई सार्वजनिक। डकैती का फरार एगोटे धनुषा पुलिसक नियंत्रण में। सहमति भेल त प्रचण्ड भावी प्रधानमंत्री बन अगाडि बढ़त प्रधानमंत्री राजनीतिक सलाहकार पुरेल के कहब। लागू औषध सहित फरल एगोटे पकड़ाओ। नेपालक विकास भेल त मात्र भारतक विकास हैत राजदूत जयंत प्रसाद के कहब। आ प्रचण्ड मनोरंजन के लेल मात्र प्रधानमंत्री बन के बात केने प्रधानमंत्री भट्टराईक स्पष्टोक्ति। अहिक संग एखनुका जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। पुनः 9:55 में जानकी समाचारक संग उपस्थित रहबेटा करब। ताधरि सुनते जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार।